नमस्कार, फुटे समाचार में अपने संपुटा के स्वागत अछि। हम सपना मनायल मुख्य प्रशंसा देश आ जनता के लेल शहादत प्रदान केने सबके सम्मान में विभिन्न कार्यक्रम क शहीद दिवस मनायल गेल अछि। एहि क्रम में काठमांडू महानगरपालिका के आयोजना में मंगल दिन भिनसर शान्ति वाटिका सँ शहीद स्मारक लेन चौर धरि प्रभात फेरी निकालि कऽ शहीद के सम्मान में माल्यार्पण सेहो कयल गेलै। सुरक्षा निकाय के बैंड टोली आ मार्च पास्ट टोली सहित के प्रभात फेरी शहीद स्मारक लेन चौर पहुँच कऽ ज्ञात अज्ञात शहीद प्रति श्रद्धांजलि अर्पण केलक अछि। दिवस के अवसर में लेन चौक के शहीद स्मृति पार्क में आयोजित कार्यक्रम के संबोधन करते प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचंड जहानिया राणा शासन के अंत आ लोकतंत्र के स्थापना के लेल विक्रम संबंध 1997 साल में अपन जीवन के बलिदान केने महान शहीद सब शुक्रराज शास्त्री, धर्मभक्त माथेमा, दशरथ चंद्र आ गंगालाल श्रेष्ठ लगायत के स्मरण आ सम्मान में प्रत्येक वर्ष माघ 16 गते के शहीद दिवस के रूप में मनबैत आयल कहैत शहीद के सपना पूरा कर मन, वचन आ कर्म सँ सत्य क्रियाशील होब आवश्यक रहल जिक्र केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड राष्ट्रियता, लोकतंत्र आ जनजीविका के पक्ष में संघर्ष केने क्रम में बलिदान भेल शहीद सब विगत, वर्तमान आ भविष्य के लेल समेत सबके लेल प्रेरणा के स्रोत आ पथ प्रदर्शक समेत रहल जिक्र केने छथि। गतेलाई शहीद दिवसको रूपमा मनाउँदै आएका छौँ। यस सन्दर्भमा आफ्नो जीवन अर्पण गर्ने महान शहीदहरूप्रति श्रद्धापूर्वक स्मरणका साथ हार्दिक श्रद्धाञ्जली अर्पण गर्दछु र सम्पूर्ण बेपत्ता भएका योद्धाहरूप्रति उच्च सम्मान र स्मरण गर्दछु। नेपाली समाजको राजनीतिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक रूपान्तरण र समावेशी लोकतन्त्र स्थापनाका निम्ति महान शहीदहरूले उच्च बलिदान गर्नुभएको छ। राष्ट्रियता, लोकतन्त्र र जनजीविकाको पक्षमा सङ्घर्ष गर्ने क्रममा बलिदान गर्ने शहीदहरू विगत, वर्तमान र भविष्यका निम्ति समय समेत हामी सबैका लागि प्रेरणाका स्रोत र पथप्रदर्शक रहिरहनेछन्। आजको दिन महान शहीदहरूको स्मरणका साथै देश र जनताको मुक्ति एवं प्रगतिका निम्ति उहाँहरूले देख्नु भएको सपना र गर्नुभएको अठोटलाई शिरोधार्य गर्दै क्रान्तिका बाँकी कार्यभार पुरा गर्न सङ्कल्प गर्ने दिन पनि हो। त्यसका जनताको मन, वचन र कर्मले हामी सबै क्रियाशील रहन सकौँ। कार्यक्रम में काठमाडौँ महानगरपालिका उपप्रमुख सुनिता डंगोल शहीद देखने सपना के सच्चा अर्थ में कार्यान्वयन कर लेल अखै सबके बीच में साझा संकल्प चाहिए जिक्र केलनि। ओ जनता के चाहना बमोजिम सेवा सुविधा उपलब्ध कराब, स्वतंत्रता आसन संगे क्षमता समुचित उपभोग कर सहित सबके सपना साक्षी राखि एकजुट होइत काज कर समय आयल जानकारी सेहो देलनि। समृद्धि के मूल आधार कहल जाय त आर्थिक विकास आ रोजगारी रहल कहैत एहिके सार्थक बनाबऽ लेल महानगरपालिका अपन क्षेत्र आ अधिकार भीतर रहि कऽ काज कऽ रहल उल्लेख केलनि। ग्वागमा टेकेर आज हामी जसरी सबैजना शासन, स्वतन्त्रता र त्यसै गरी स्वाधीनताको उपयोग गरिरहेका छौँ, हामीले अहिले प्रयोग गरिरहेको लोकतान्त्रिक शासन व्यवस्था पनि यसैको नतिजा हो। शहीदले देख्नु भएको सपना र त्यसलाई साँचो अर्थमा कार्यान्वयन गर्नका लागि भने अहिले हामी सबै बीचमा साझा सङ्कल्प चाहिएको छ। जनताका चाहना बमोजिम सेवा कार्यक्रम में गृहमन्त्री नारायण काजी श्रेष्ठ, परराष्ट्र मन्त्री नारायण प्रकाश साउद लगायतक उपस्थिति समेत देखल गेल। सप्तरी सदरमुकाम राजविराज में मोटरसाइकिल चोरी में संलग्न रहल दू गोटे युवक के कटुआ पिस्तौल आ अवैध गांजा सहित नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल सप्तरी के महादेवा गाउँपालिका वडा नम्बर 1 डिकली घर रहल हाल राजविराज नगरपालिका 1 राजदेवी टोल रनिहाट 26 वर्षक सुमित कुमार मंडल आ भारत के बिहार राज्य अंतर्गत मधुबनी ग्राम पंचायत फुलफरास बिशनपुर सिसवा वरही वार्ड नम्बर 5 रनिया 27 वर्षक रणवीर कुमार यादव आ विभस यादव रहल छनि। सुमित लोड केने कटुआ पिस्तौल आ रणवीर लागू औषध गांजा सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी द्वारा जानकारी देल गेल अछि। बीतल राति सप्तरी के राजविराज नगरपालिका वडा नम्बर 6 स्थित सानिमा बैंक अगाडि सँ पार्किंग क राखल गेल प्र 2 0 1 0 0 1 पर 86 14 नंबर के 160 सीसी के अपाचे मोटरसाइकिल चोरी कयल गेल छल। चोरी में संलग्न व्यक्ति सबके खोज तलाश एवं प्राविधिक अनुसंधान करैत गेल क्रम में सप्तरी के राजविराज नगरपालिका वडा नंबर 6 पुरान बस पार्क सब प्रदेश 0 3 0 0 1 पर 0 75 7 नंबर के मोटरसाइकिल में आबि रहल मंडल पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रवक्ता एवं डीएसपी ढुंडीराज न्यौपाने जानकारी देलनि। इनकर अनुसार शरीर खान तलाशी करैत गेल में जैकेट के खल्ती में लोड कऽ कऽ राखल गेल अवस्था में कठुआ पिस्तौल 1 थान आ वएह में प्रयोग होइत आयल 8 mm लिखल गेल गोली 1 थान भेटल अछि। पिस्तौल आ गोली बरामद करैत नियंत्रण में लैत प्रारंभिक पूछताछ करैत गेल निज मोटरसाइकिल अपना सहित रणवीर मिलकर चोरी केने आ भारत में ल जाकर बेचने जानकारी न्यौपाने द्वारा देल गेल अछि। बयान के आधार में यादव के खोज तलाश करैत गेल में हिनका BR 32 AT 0 1 39 number के मोटरसाइकिल में पाछा भारत में रहैत आयल बेहोश यादव आबि रहल अवस्था में पकड़ायल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके शरीर खान तलाशी करैत गेल में मोटरसाइकिल में पाछा बैसल बेहोश यादव के संग में लागू औषध गांजा 6 से 2 ग्राम समेत भेटल प्रहरी के कहब रहल अछि। गृह मंत्रालय सिरहा के प्रमुख जिला अधिकारी राजेंद्र देव पांडे आ एसपी रहल टेकुनंद एवा निम्बू के फिर्ता बजावन निर्णय केलक अछि। प्रमुख जिला अधिकारी राजेंद्र देव पांडे मीटर ब्याज प्रति नरम रहल आरोप रहल अछि। गृह मंत्रालय के एक गोटे उच्च अधिकृत के अनुसार प्रमुख जिला अधिकारी अपना के हटायल जाय त एसपी के सेहो अतः से हटाबऽ मांग केने बाद एसपी लिम्बू के सेहो ओतऽ सँ तानल गेल अछि। मीटर ब्याज संबंधी पीड़ित के उजूरी के अनदेखा कऽ कऽ ई सब गोटे पीड़ित संग मिल कऽ काज कऽ रहल गृह मंत्रालय के निष्कर्ष रहल अछि। सिरहा के मीटर ब्याज प्रभात फेरी सब किछु दिन पहिने ही गृह मंत्री के भेंट कऽ कऽ ज्ञापन पत्र बुझौने छलनि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के शिक्षा स्वास्थ्य तथा सूचना प्रविधि समिति के बैसार सरकार के मंत्री उपस्थित नहि भेलाक बाद स्थगित कयल गेल अछि। सुरक्षण मुद्रण विधेयक के संबंध में छलफल कर समिति संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा के बजौने छलनि, मुदा मंत्री शर्मा उपस्थित नहि भेलाक बाद बैठक प्रभावित भेल अछि। बैसार में समिति सदस्य सब विधेयक ऊपर के छलफल में संबंधित मंत्री के उपस्थित होबिटा परत जिक्र केलनि। मंत्री के उपस्थित कराबो मात्रे आगा बैठक चल सक सुझाव सदस्य सब देने बाद बृहस्पति दिन बैसल जेहन बैसार स्थगित कयल गेल अछि। विश्व में व्यापक भ्रष्टाचार होइत आयल देश के सूची में नेपाल के किछु सुधार देखल गेल अछि। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल के भ्रष्टाचार अवधारण सूचांक PCI 2023 में नेपाल किछु सुधार करैत 110 स्थान से 108 स्थान में ऊपर बढ़ल अछि। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल मंगलदिन काठमाडौँ में CPI प्रतिवेदन सार्वजनिक करैत 180 देश मध्ये नेपाल 35 अंक के साथ 108 स्थान में आयल जानकारी देलक अछि। सूचांक में डेनमार्क 90 अंक के साथ सबसे कम भ्रष्टाचार केने देश, तहिना 11 अंक प्राप्त करैत सोमालिया सबसे अधिक भ्रष्टाचार केने देश के रूप में सूचीकृत भेल अछि। कार्यक्रम में ट्रांसपेरेंसी नेपाल के अध्यक्ष पद्मिनी प्रधान गत वर्ष के तुलना में नेपाल के अंक किछु सुधार एलो पर भ्रष्टाचार व्यापक भऽ रहल देश के श्रेणी में कायमे रहल जानकारी देलनि। ओ भ्रष्टाचार विरुद्ध के जनचाहना संबोधन कर सरकार यथाशीघ्र अति गंभीर निर्णय जरूरी रहल हुनकर कहल अछि। विगत एक दशकमा सार्वजनिक क्षेत्रको भ्रष्टाचार नियन्त्रण गर्ने कार्यमा प्रगति हुन सकेको छैन। सरकारहरू भ्रष्टाचार नियन्त्रण गर्ने कार्यमा असफल रहेका छन्। कमजोर न्याय प्रणालीले भ्रष्टाचारलाई मञ्जल पुर्याएको छ। निरङ्कुश हुनवाद लोकतान्त्रिक नेताहरूले न्यायलाई अवमूल्यन गरेकाले भ्रष्टाचारमा दण्डहीनता बढेको छ। CPI 2023मा नेपाललाई 100 अङ्कमा 35 अङ्क 108औं स्थान दिएको छ। CPI 2022मा नेपालको अङ्क 34 वा 110औं स्थान रहेको थियो। सूचकाङ्कमा यस वर्षको औसत अङ्क 43 रहेको छ। एसिया प्रशान्त क्षेत्रको औसत स्कोर 45 रहेको छ। विश्वका 2/3 मुलुकले 50 भन्दा कम अङ्क पाएका छन्। यसले ती देशमा भ्रष्टाचार गम्भीर समस्याको रूपमा रहेको उल्लेख गरिएको छ। गत वर्षको तुलनामा नेपालको अङ्कमा यस वर्ष केही सुधार भए तापनि भ्रष्टाचार व्याप्त मुलुकहरूको श्रेणीमै यस वर्ष पनि नेपाल कायमै रहेको छ। सिपिआई 2023 मा दक्षिण एसियाली राष्ट्रहरूमध्ये भुटानले 68 अङ्क 26औं स्थान प्राप्त गरेको छ। भारतले 39औं अङ्क 93औं स्थान, मालदिप्सले 39औं अङ्क 93औं स्थान, नेपालले 35 अङ्क 108औं स्थान, श्रीलङ्काले 34 अङ्क प्राप्त गरी 115औं स्थान। सीपीआई 2023 में दक्षिण एशियाली राष्ट्र सम्बन्धी भूटान 26, भारत 93, मालदीव 93, श्रीलङ्का 115, पाकिस्तान 133, हैना बंगलादेश 149, अफगानिस्तान 162 स्थान में रहल अछि। मीटर ब्याज संबंधी विवाद आपस जिला प्रहरी कार्यालय के देखऽ लेल जिम्मा देल गेल अछि। अनुचित लेनदेन मीटर ब्याज संबंधी जाँच बुझ आयोग के म्याद समाप्त भेलाक बाद गृह मंत्रालय बाँकी रहल आ नयाँ आब उजुरी देखब आ विवाद निरूपण करऽ जिम्मा प्रहरी के देलक अछि। मंत्रालय अनुचित लेनदेन मीटर ब्याज संबंधी उजुरी संकलन तथा फस्यौट के लेल कार्य सम्पादन कार्यविधि जारी केने अछि, जाहिमे जाँच बुझ आयोग जिला प्रशासन कार्यालय में पठा कऽ विचाराधीन रहल उजुरी जिला प्रहरी कार्यालय में पठाब उल्लेख समेत रहल अछि। निश्चित समय में मेलमिलाप होब नहि सकल में आवश्यक प्रमाण संकलन करैत मुलुकी फौजदारी कार्यविधि संहिता 2074 के दफा 32 के बमोजिम कार्यवाही के प्रक्रिया आगा बढ़ावक कार्यविधि में उल्लेख रहल अछि। गृह मंत्रालय नयाँ कार्यविधि संगे सब जिला प्रशासन कार्यालय आ प्रहरी प्रधान कार्यालय में पठा कऽ वएह अनुसार निर्णय कर समेत निर्देशन देलक अछि। नेपाली सेना हाल बन्द अवस्था में रहल हेटौडा कपड़ा उद्योग संचालन के तैयारी शुरू केलक अछि। 23 वर्ष पहिने बन्द भेल 236 रोपनी क्षेत्रफल में फैलल ई उद्योग 48 वर्ष पहिने स्थापना भेल छल। मुदा राजनीतिक कमजोर प्रशासनिक आ कमजोर व्यवस्थापन के शिकार बनल ई उद्योग पुनः संचालन के आशा फैलायल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड हेटौडा कपड़ा उद्योग सहित बन्द रहल उद्योग से पुनः संचालन कर छलफल करैत आयल छनि। वएह अनुसार प्रधानमन्त्री कार्यालय में बुध दिन 11 बजे सरोकारवाला के संयुक्त बैसार बसायल गेलै। बैसार में उद्योग मंत्री, उद्योग सचिव, औद्योगिक क्षेत्र व्यवस्थापन लिमिटेड लगायत के समेत बजाओल गेल अछि। उद्योग संचालन के घोषणा सरकार बेर बेर करैत आयल अछि, मुदा पुरान प्रविधि में जडान कयल गेल मशीन सामग्री से उत्पादन हेनाइ असंभव देखल गेलाक बाद सब निकाय पाछा हटैत गेल अछि। गत आर्थिक वर्ष के बजट में सेहो सरकार हेटौडा कपड़ा उद्योग चलाब कहैत बजेट विनियोजन केने छल। नेपाली सेना उद्योग चलाब योजना सहित स्थलगत अध्ययन समेत कऽ चुकल अछि। अध्ययन बाद सेना पुरान प्रविधि के 2 दशक से अधिक समय से नहि चलल मशीन से उद्योग संचालन करब कठिनाई हैत निष्कर्ष निकाललक अछि। एहिके लेल सेना नयाँ मशीन किन आ एहिके लेल 3 अर्ब रुपैया समेत लागत अनुमान कयल गेल अछि। सेना 3 अर्ब रुपैया लगानी कऽ कऽ नयाँ मशीन आन आ उद्योग के भवन के समेत बढ़ायल गेल अछि। उच्च अदालत पाटन के न्यायाधीश मातृका मारा सिंह के निधन भेल अछि। हृदयघात के कारण हिनकर निधन भेल जानकारी भेटल बाद अपने नेशनल हॉस्पिटल कलंकी पहुँचल उच्च अदालत पाटन के प्रवक्ता तीर्थराज भट्टराई जानकारी देने। ओ किछु दिन पहिने ही सरुवा भऽ कऽ पाटन आयल छलनि। लम्बा समय जिला न्यायाधीश रहल ओ एहिसँ पहिने महीना उच्च अदालत के न्यायाधीश में नियुक्ति भेल छलथि। टुडे समाचार में आप आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में मंगल दिन सोन के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन के लागि 300 रुपैया सब बढ़ल अछि। महासंघ के अनुसार मंगल दिन छापावाल सोना 1,18,600 तेजाबी सोन 1,18,050 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन 1,18,300 तेजाबी सोन 1 लाख 17,750 रुपैआमे कारोबार भेल छल। अहिना आइ चाँदीके दाम सेहो बढ़ल अछि। मंगल दिन चाँदी तोलाके 15 रुपैआसँ बढ़ि कऽ 1420 रुपैआमे कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के एकटा अदालत पूर्व प्रधानमंत्री इमरान खान आ पूर्व विदेश मंत्री शाह महमूद कुरैशी के 10 वर्ष के जेल सजाय सुनौलक अछि। राज्य के गोप्य सूचना संग खिलवाड़ केने आरोप में हिनका विशेष अदालत जेल सजाय सुनौलक अछि। पूर्व विदेश मंत्री शाह इमरान खान के पार्टी पाकिस्तान तेहरीक ए इंसाफ पार्टी के उपाध्यक्ष रहल छनि। पूर्व प्रधानमंत्री इमरान खान ई आरोप के अस्वीकार करैत आयल छनि तऽ ओ अपना ऊपर लगायल गेल सबटा आरोप राजनीति सँ निर्देशित रहल जानकारी देलनि। एहिसँ पहिने इमरान खान के भ्रष्टाचार में 3 वर्ष जेल सजाय सुनायल गेल आ ओखन हाल कारावास में रहल छनि। पाकिस्तान में आबऽ लागल 8 फरवरी में आम चुनाव भऽ रहल अछि। चुनाव के पूर्व संध्या में प्रमुख दल के नेता इमरान खान आ पार्टी उपाध्यक्ष कुरैशी के जेल सजाय सुनायल गेलै। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।